अगर आप भी चाहते हैं एएम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। चुप न रे, लाई हते लाई दी ना। यो ई देखियो 10 रुपया में 20 गो दीप, देखियो कते बढ़िया झलकै छै। 10 रुपया में आके 20 गो दीप। दुर्बा कल सब आब इहे सामान सब लेतै मट्टी के। एगो ल लिअ न दीप 10 रुपया के। हमरा नहीं लैके या 100 में त पूरे घर चमका लेबै झाड़बत्ती से। 10 रुपया के ल लिअ न, हम सब गरीब आदमी छै। यो दीप लियो ना, हम गरीब आदमी। यो 10 रुपया में यो दीप ल लियो, दीप ल लियो ना। दीप लिया दीप, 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 गाय केना छौ दीप? 1 रुपया में। 1 रुपया में एगो? नहीं 8 आना हमर दीप छै, हमर दीप ल ले। 8 आना में तू दै छ? हां देखी त हमरा से ले त हम न लेब। बाप रे बाप। अच्छा सुन, तोरो में से ल लै छी ओकरो में से, त दुनू आदमी के पेट से भरि जेतौ। हां भरि जेतौ ने? जय महादेव, ठीक छौ। अच्छा ला रे बौआ, तहूँ दे एहिमे से 5 गो। 2 हाँ 3 अरे 5 गो। हाँ ल दे 5 गो ई लाब। हाँ भ गेलै। देखो 5 रुपया में 10 गो दीप ल लिअ न। यो हम तो चाइना से मंगेलिए हन लाइट सब, एक पर एक लाइट सब। ई लाइट लगेबे घर में अच्छा लगतै। यो हम 10 रुपया में 10 गो दै छी, लेकिन हम आके 15 गो the देब। ल लिअ न यो दीप। बाकल ई जे मट्टी के दीप लेबै से चाइना के मंगेलिए हन 10,000 के लाइट, जो लगा देबे घर में तो पूरा चमक जेते पूरा गांव। यो चाचा यो 10 रुपया के ल लिअ। ई अपना भारत के माटि के छै, बहुते मजबूत छै। देखियो नहीं भऽ गेलै, राखू अहाँ ल लिअ न 10। हेयौ सरकार सुन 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 बाबा सुन सुन, ए ई मिथिला के धरती के माटि के छै बनल दीप। रामचंद्र जी जे वनवास आयल रहथिन ने, तो यहाँ दीपे जरल रहे, यहाँ माटिए के, आ उ लाइट नहीं रहे। माटी के दिया लेबै से 10,000 के चाइना से जो लाइट मंगेलिए हन, उ जे लगा देबै पूरा घर में तो पूरा हमर घर न चमक जेतै आ गाँव में पूरा लाइट भ जेतै। चाइनीज लाइट है, चाइनीज लाइट। ई दीप के हम लऽ के की करब? अरे मिथिला के सपूत, कहू जे चाइनीज जे उ 10 लाख में लेलिए या उ तो 5 मिनट में फुस भ जायत। लेकिन आइ भारतवर्ष के बच्चा सबके सेहो देखियो रोड पर वएह दीपलीक माटि बेचै छै जे गुजर चलते। आँय कहू जे ई अन्याय नहि केलहुँ अहाँ, अपन भारत के पाइ अहाँ चाइनीज के दऽ देलहुँ। हाय रे पा, कहू तू 5 गो लऽ ले, 5 गो लऽ लेबहक तऽ बच्चा सबके जे रोजी रोटी में पाइ। यो बाबा हमरा तऽ गलती भऽ गेल यो बाबा, ई तऽ हमरा देश के मिट्टी के बर्तन या बाबा ई दीप। धन्यवाद धन्यवाद बाबा रे, सब जते दीप छौ ना सब दीप हमरा मोटरसाइकिल पर लाद दऽ, हम लाद के पूरा गांव में कहि देबै ना कि अपन देश के दीप या दीप या मट्टी है, मट्टी के बनल है देश के, अपना देश के मट्टी में अपना अपने ना दीप जलाब। अब चाइनीज लाइट के पूछे बाबा, चाइनीज लाइट तऽ लैली आ फूस से उड़ि गेल। चाइनीज के हम सब आब फेंकब आ गाँवो में पूरा प्रचार कऽ देब के कहू कि दीप जलेतै बौआ, प्रचार कऽ देबै घर सब दीप लादि दऽ, सब गाँव में हम बाँटि देबै बौआ। लाओ लाओ अपना घर के तऽ हम आइ दीपे से सजा देबै। देखियौ नहि आइ हम चाइनीज लाइट के कोनो घर पर रहि देबै, सब चाइनीज लाइट के देखियौ अपने के फेंक देबै। चाइना सामान के के पूछे, चाइनीज सामान करब पूरा प्रचार कऽ देब। चाइनीज लाइट के नहि यूज करू, यूज करू दीप। बच्चा सबके खुशी तोरा बड़ आनंद करतौ, बड़ महादेव आनंद करतौ बच्चा सबके रोटी। चलो एहन सुंदर मिथिला धाम, एहन पायब कोनो ठाम, एहन पायब कोनो ठाम, जहाँ बसथि श्री राम गान मामे। नमस्कार, सुखी समृद्धि का पर्व दीपावली का आप लोगों को हार्दिक शुभकामनाएं। इस दीपावली आप लोगों के लिए सिर्फ एक ही संदेश मेरे तरफ से रहेगा कि इस दीपावली में आप लोग ज़्यादातर मिट्टी के दिए का इस्तेमाल करें, क्योंकि शायद आपको पता नहीं होगा कि मिट्टी के दिए बनाने में कई ऐसे परिवार हैं जो दिन रात मेहनत करके एक कर देते हैं, और जब उनका दिया नहीं बिकता है तो ऐसे परिवारों को रात में भूखे पेट सोना पड़ता है। तो क्यों ना हम मिट्टी के दिए का इस बार इस्तेमाल करके और अपने देश के लोगों का भलाई करें, भरपाई करें। जो गरीब हैं उनके भी चेहरे पर इस दीपावली खुशहाली झलके। इसी के साथ जय मिथिला, जय मैथिली। सुखी समृद्धि का त्यौहार दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। ध्यान रखें अपने अपने बच्चों पे कि दीपावली में दीप हो या फटाके सही से जलाए, सही से फोड़े, लेकिन सावधानी सावधानी से, क्योंकि सावधानी गई दुर्घटना घटी। क्योंकि बच्चे पटाखे फोड़ते हैं, उन्हें ये पता नहीं कि पटाखा फोड़ना है कैसे, और यही कारण है कि दीपावली के तुरंत बाद हर एक जगहों से यह समाचार आता है बच्चे झुलस गए। तो ये होनी नहीं चाहिए। पटाखे फोड़े फोड़वावे, लेकिन गार्जियन अपनी निगरानी में। धन्यवाद। फिर से जय मिथिला, जय मैथिल।